कनिया नहि सुनै छियै भरि दिना लगै छै जेना गेट बन्दे रखै छै हरदम सटेने रहै छै आ पड़ल रहै छै की करैत रहै छै की नहि करैत रहै छै सबके बेटी पुतोह देखै छियै एने से एने हर काम करैत रहै छै हे खोलू ने यै खोलै छी ने। देखो तऽ कते टाइम लगेलकै। खोलू ने जल्दी। हैं गे दाइ, गे दाइ, ई तऽ सुतल छलै। हम कहियै घरमे कोनो काम काज करि रहल छै। भरि दिना सुतने से पेट भरत? हैं, ई वर्षा होइ छै, देखियौ तऽ सब गोरहा सब भीज गेलै हन, एकोटा कोनो जलावन नहि छै। हैं, गाछी जैती रहै जलावनो सब चुनि कऽ लऽ जैती। रातिमे फेर खाना केना बनतै? पड़ल छियै ओहिना पेट भरै छै? माय, केना कहै छथिन, हमरा से जरना केना होतन? आँय? ई तऽ जानै छथिन कि अभी हम ओते दूर नहि चलि सकै छी। नहि, बड़का अथी भऽ गेलै हन जे नहि एकरा चलि होइ छै। की भऽ गेल हन अहाँके? सबके बेटी पुतोह कते बिन बिन करै छै, काम काज करैत रहै छै, एको रत्ती ज्ञान यऽ जे जेबै जरना चुनि कऽ ले? हमरा नहि चलि होइ छै, ओते दूर नहि जेबै। नहि कहिते रहे ने बापके जे एगो नौरी धुनकानि देते रहे जे घरमे नौरी करत रहे, बाहरमे नौकर करत रहे। लिअ छिट्टा आ जल्दी जलावन लऽ कऽ आउ। दाहो रानी बनै छथिन आ केकरो से बात उत कर ले तऽ हम आबि रहल छै पीछासँ। जीपन कर दियौ। कतेक दिन के बाद आइ जा रहलियै हन, बहुत दिन भेंट केला भऽ गेल बेटीके। हाँ, नमस्कार समधिनी। नमस्कार नमस्कार, एलखिन? हाँ, छी ना? हाँ, हम ठीक छै। ई ठीक छथिन? अरे, ठीक केना नहि रहबै, केहुना जे है भगवान के दुआ से चलि रहलहुँ हन। आ घर में सब कोई ठीक छथिन? सब ठीक है, सब ठीक है। लाथिन, रख दिए। छोड़ू ना, ई हम अपने हाथ से दाय के देबै। अच्छा रुक, ठाइ ठाइ कते बात हेतै। लाओ। बैठथिन। ला। लथिन समधी, पैर धो लेथिन। लाओ। अच्छा, हमर दाय नहि नजर आ रहले हन। हुनका से डॉक्टर लग गेलै हन, महीने महीने जाँच होइ छै ने, आ तऽ बुझै नहि छथिन। डॉक्टर लग गेल है? हाँ, होनहारी छै तऽ महीने महीने चेकअप करेनाइ जरूरी रहै छै ने। कुछो काम काज देखै छियै करऽ दै छियै? से तऽ पता लागल हन कि बेचारी के ई जान है। जते सुख अहाँ लगेने हैत समझी बेटीके, तते हम जे छै से बुझियौ पुतहु नहि समझै छियै, बेटी नहि तऽ ओकरा कदर करै छियै। एकटा घरके काम काज नहि करै छियै, सब अपने हम कयलहुँ, खाना पीना बनेनाइ। आ हम अपना पुतहुके जे खाना खिबै छियै से थाली तक नहि धोअ दै छियै, सबटा हम अपने करै छियै। आ नहाय लए लऽ जाइ छियै तऽ एना कऽ पजिया कऽ लऽ गेलहुँ आ कपड़ा लऽ कऽ गेलहुँ, ओ नहेलक आ झट दिना हम कपड़ा खींच की कऽ सुखा करबै, दै छियै। बेचारी के ई जान है तऽ करहे पड़तै ना। हँ। आँय? तऽ नहि करबै तऽ बेचारी के अकेले केना होतै ओकरा नहि से? अहाँ जे कहबै जे ससुरारिमे छै तऽ साउस केना रखैत हेतै, नहि रखैत हेतै, ताहिके मतलब कहलहुँ जते सुख अहाँ लगेने हेतै ओते सुख हम दै छियै पुतोहुके। ओकर माय जे कहलकै जे कनि मालदह आम जे अपना गाछ वाला है से नेने जइयौ। अच्छा, अपने गाछ के छै? हॉर्लिक्स के एगो डिब्बा है, बुझलियै, ठंडा तेल भेलै, ओहिके बाद साबुन है, सरफ है, ई सब देलकै हन। आँय, ठीक छै, लाथिन, राखि दै छियै। आबै छनि ने बेटी तऽ फेर वएह खैते पीते रहतै कि हम की करबै। ठीक, लू। हिनका हमरा पर विश्वास नहि होइ छै। एतै तऽ कहि देबै जे बाबूजी आयल छलखुन। हँ। है ठीक ना? छै, राखि दै छियै। जब दाइ हेबे नहि तऽ हम कथी लए रहियै? हम जा रहल छी। तऽ के नाश्ता आर बना दै छियनि, चाय आर पी लेथिन तब जैथिन। बहुत लेट भऽ जेतै, बुझलियै? तऽ आब सुनथिन कते ने। देर तक रहबै? तऽ कखनी फेर एतै? अयथिन, 2-4 दिनमे फेर अयथिन। देखबै देखबै, फुर्सत होइ है नहि। हँ, भूलथिन नहि। आ आबि कनि जैथिन जेबै। तऽ फोनसँ बात करा दे। सुनथिन ने समधी? कहू ना। हमर बेटा हिनका फोन आर करै छनि। हमरा किया फोन करतै? आँय, अरे ई कहियौ कि ओतऽ से ओ किया करै छथुन कि नहि फोन? नहि समझी, अहाँ तऽ जानै छियै जे जमाना कतऽसँ कतऽ गेलै। हम मायके जब कुमार बाल बच्चा रहै छै तभी फोन करै छै, जहियासँ बियाह केलियै हन तऽ कहाँ हमरा कहियो फोन करै छै। पता नहि, आब अहाँके बेटीके फोन करैत हेतै तऽ करैत हेतै। तेँ ओ। तेँ हम पुछलहुँ जे कनि हाल चाल पुछतियै बेटाके। चलू ओकर माय कहने रहै जे हँ अहाँके समझिनी कि नेमहनमा जे है ठीक से नहि बातचीत करै है की भेलै कहाँ भेलै से जाकऽ देखियौ नहि ओ क्या दुआरे एलियै हँ कंपनी में रहै छै छुट्टी नहि होइत हेतै चलू आ राति ठीक कऽ आबै छै तऽ की कर ठीक छै जाथिन काज तते है जे आदमी के फुर्सते हँ नहि फेर रहै। अयथिन ठीक आँय ओकर बाप जे लऽ कऽ एलै हन मालदह आम आ हॉर्लिक्सके डिब्बा आ सेंटवला तेल आ साबुन तब सोचै छै कि जे हमर बेटी लगत ओहि धोछिया छिछियाहीके तऽ हम किछु नहि प्राप्त हुअ देबै देखिया सबटा आम खा जाइ छियै आ हॉर्लिक्स के आ तेल के आ साबुन के सब जाइ छियै अपना ट्रंक में ताला बंद कऽ के राखि देबै कते नीक लगै छै अहिना नैहरासँ कोइ नो सामान लऽ के अयतै ओकर बाप हम किछु प्राप्त हुअ देबै एहन पॉइंट ने मारबै एहन हम चाल चलबै जे सबटा हम ही जे छै से हड़पि लेबै आह आह गे माय गे आह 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 बाप रे बाप रे भौजी भौजी की भेल बौआ की भेल अहाँके जरना बिछेलियै से दर्द हुअ लागल हमरा अरे अहाँके जरना बिछेके एहि अवस्थामे आबैके जरूरी छलै आँय अहाँ किया एलहुँ जबरदस्ती अहाँ करै छियै ने की करबै बौआ जरना नहि बिछबै तऽ के छै हमरा घरमे बिछेवला करैवला किया काकी तऽ है के ने तहन कथीके जरूरी यऽ अहाँके आँय काकी करतै तऽ हम किया अयती बौआ देखू तऽ अहाँ दर्द छटपटा रहल छी आँय कोइ देखना रहै अखन देखियौ तऽ हम चलि एलहुँ तेँ ने अखन जाय हम चलि जायब घरे चलि जेबै जा हैत कि नहि भौजी कि बजा दू ककरो केकरा बजाबै कोइ नहि आबै वाला के हेतै नहि हेतै कोइ अरे ककरो समाज भेजतियै या तऽ घर पर कहबै नहि कहै हेतै लए बौआ दैतियै हमर बुढ़िया कोइ हाल नहि आबै वाला यऽ नहि हेतै हम दऽ आउ नहि बौआ अहाँ लऽ कऽ जायब तऽ बुढ़िया बाजत अरे नहि हमरा जाय दै छियै नहि कहै छियै ककरो बजबै लए तऽ फेर अहाँके हैत केना एते आँय माय बाप रे पहिले ई बताउ कोन महीना है कऽ दूर हम नहि जानै छियै अरे डॉक्टर लग अहाँके जाइके चाही एहि अवस्थामे देखू तऽ कते दर्द होइए अहाँके आँय अरे हम छुबो करब तऽ कोइ देखतै तऽ कहतै कि गलते काम करि रहल है ओकरा साथे ओहिके चलते हम केना हम अहाँके किछु कहि सकै छी अहाँ रुकू अते हम बजा दै छी ककरो अहाँ रुकू हम ककरो खोजै छी कोइ अगर मिलत अहाँ एनुका तऽ हम ओकरा बजेने आबै छी देखै छी ओतहि रहब अहाँ खाली एलहुँ सएह लेकिन जे कामके खातिर आयल रही से भेबे नहि केलै बेटी हमर डॉक्टर लग गेलै तऽ केना भेंट होतै यौ चाचा यौ यौ चाचा एगो हमरा मदद कऽ दिअ ने कनि है कनि चलू ने कनि चलू ठीक है अहाँके मदद कऽ दियौ यो हमरे घर के बगल में का एगो महिला है कौन उ कनी तकलीफ में है कन चलू ना कनी मदद कर मदद कऽ दियै हाँ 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 अरे ओकरा की होइ छै अरे काका कनी उ तकलीफ में है कन कन लाचार है कन बेचारी कन चलू ओ कन चलिए कनी दुनू गोरा पहुंचा देबै ओकरा घर तक चल देखै छियै आइ कतऽ तू नेने छै रे जंगल झाड़ में नहि नहि आब बस आबि गेलियै कनी आउ ने कनी जल्दी आउ ओ बेचारी बहुत लाचार है कनी कनी पहुंचा देबै घर पर दुनू गोरा मिल के तऽ आउ चाचा कनी देखियौ देखियौ की भेलै भौजी की भेल देखियौ चाचा उठू उठू आब अहाँके पहुंचा दै छी हम घर तक दाइ बुधनी बाबू तू ये की हम देख रहलियै और ये बाबू ये की देख रहलियै हम तो ई जंगल झाड़ में बौरा बौआ रहल हन आ जरना काठी भी चला आयल छली बाप रे बाप चाचा ई ई अहाँके लड़की है हाँ बौआ यहाँ हमर बुधनी बेटी है जे बेटी के जे हम एक लोटा पानी नहीं भरवा के लेने होबै आ से ताक जरना बिछैया गाछी बिरछी में ई हम की देख रहलियन आ ओहो ई अवस्था में आइए बहुत ने बड़ा अन्याय कर रहलहुँ तोरा संगे बेटी नहीं बाबू ओकर तो कोई गलती नहीं है आ नहीं तोहर गलती है माँ बाप तो सिर्फ बाल बच्चा के जन्म दै छै बाकी ओकर जिंदगी तऽ अपन कर्म के अनुसार ही कटै छै शायद हमरा किस्मत में भगवान इहे लिख कऽ भेज दिन रहे बाबू नहीं बेटी एहन बात तू नहीं बाजी एहिके मतलब तोहर सास जे हमरा से झूठ बजलौ आँय? हमरा कहलकै कि अहाँके बेटीके कोनो तरहके दिक्कत नहीं है एक लोटा पानी नहीं भरे दै छियै हम्म? एहिके मतलब झूठ बजलन हमरा से चल चल तू घर अखनी ओकरा हम समझाबै छियै बुझाबै छियै जेना किया कऽ रहलियै हन चल धरि कऽ खा लै छियै एकटा नहि रहऽ देबै मौगिला धछिया ला चल चल या या देख ली तोहर सास के करनामा हैं हम कहलिए जे हमर बेटी के आम है हुनका देबै आ देखी धाई धाई जे चोभा लगा रहलै है ए अहाँके कनिको शरम विचार नहीं है हैं आ औरत नहीं छी अहाँ कनिया डॉक्टर सर लगन से आबि गेलियै डॉक्टर लग गेल छलै ई हैं ए बहुत बड़ा धोखेबाजी केलहुँ हन आ हमरा संगे झूठ झूठ बजलहुँ अहाँ हमे की बजलहुँ ई हमर बेटी ई गाछी बिरछी में बौआ बौआ के जरना काठी बिछै छल आ यहाँ कहले कि डॉक्टर लग गेलन चेकअप कराबे हैं ए यहाँ के बेटी नहीं है कहू नहीं ये अहाँ के बेटी नहीं है बाबू आ कनिको अहाँके माया दर्द नहि भेलै कि ई अवस्थामे बेचारी जरना बिछे वाली है आ तकरा यहाँ पठा देलियै गाछी बिरछीमे आ ओहिठाम हम नहि रहितियै तऽ बेचारी मरिए जैतै आँय एको रति माया दरेग नहि अहाँके नहीं हल्ला गुल्ला करे ना छोड़ दो ना बाबू कथी कहै छै समझी ओकरा एते गोसा छथिन तऽ कनिया के तऽ हम रोकै छलियै अपने मुने चलि जाइ छै चुप रहू एक बात नहि बाजि सकै छी अहाँ रोकै छलियै आँय आइ हम आँखिके सामनेमे बेटीके देखलहुँ हन कि जे ओतऽ जंगलमे जे बेचारी जरना बिछै छलै दाइ हाँ बाबू जो तू आराम कर आराम कर घर जो जाओ जो आराम बाप रे जाइ छी चाचा तऽ हम हाँ बौआ जाओ अहाँ जाइ छी जाओ ई बौआ जे नहि बतेतै तऽ हमर बेटीके की हाल होइत ओहि गाछीमे आँय हे अहाँ औरतके नाम पर कलंक छी कनिको अहाँके दिलमे दर्द दरग नहि है जे जेहने अहाँके बेटी तेहने हमर बेटी जहिया हमर दुआरी छोड़लकै ओहिके बाद अहाँके बेटी ओ भेलै तऽ जेहन बर्ताव अहाँ अपना बेटी संगे करै छियै ओहिना बर्ताव हमरो बेटी संगे करियौ तब भेलै मायके एकटा बड़का फर्ज हैं कनिको दया दरक नहि है जे ओकरा पेटमे जे बेचारी गर्भवती छै आ केना भेज छै गाछी बिरछीमे मुँह चमकपै छै। नीक बात कहै छियनि तऽ देख लेलियै सब्सक्राइबर बाबू। आँय, कनिक देर नहि जैतियै तऽ की हाल होइतै हमर बचियाके। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि अवस्थामे जे औरत रहै तऽ ओकरा जे है कोनो काज काम नहि करैके चाही आ न करबबियौ। जहाँ तक होइ अहाँ हेल्प कऽ दियौ, मदद कऽ दियौ, लेकिन ई अवस्थामे कोनो काम काज नहि करै। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।